जहिना के तहिना घिनायल रहे। देखी तऽ केना सिरकी जकाँ बनैने है। दक्षिणिया कोनो जोगरक नहीं है, कोनो जोगरक नहीं। एगो टहल पर एकरा दिमाग खराब भ जाए है। कहने है लोग अपन बेटी थोड़बे है, सौतीन के बेटी सतवा तो सतबे रहते ना, करोड़ के खा जाए। एगो टहल पर ध्यान नहीं रही। कथी भेल माय? कतऽ गेल छलियै? कहाँ उहा ओही ला छली बैसल। ओही ला छले हा बैठल। एकर दक्षिणिया जे हमर जनमल रहते ना तऽ काटि दितियो सीधा। हम कतऽ से दिमाग ये लोग आए। एगो टहल करबे से बजर गिरल हा, धाकर सन के वाला रूदा जका गमछा धऽ लैया बौआइत रहैया। आय काटिए देबौ एके बाजी हम। सब काम तऽ कइए के गेल छली। कथी जबान लगेबे? ना, ओ बहु। जबान लगेबे, जबान लगेबे, जबान लगेबे। चुप्पे चापे काम में लाग। दक्षिणिया कहीं के सतो तऽ हमरा करेजा खाइत। कहलिए मर्दवा के बियाह कऽ के तऽ ये जे नून चटा दै छियै तऽ नहि ये बड़ लाडली लाडली मारिये से हम यहाँ लाडली का पडली बना देब। आई गोलगप्पा, अपना माय के कनिको नहीं समझाबै छियै। कथी भेलियै? आई ये सतवा बहिन हवा तऽ मारे देबी अहाँ सब मिलके। एको बेर नहीं अहाँ समझाबै छियै, समझाबू ना। ए भौजी कथी कहू, हम समझाबैत समझाबैत परेशान भऽ गेली। माय के एते समझाबै छी बाते नहीं बुझे है। बेटी चाटी है, अब धिया पुता में मारि दै छै, जुआन जहान भऽ गेलै ओकरा पर मारि, ओकरा पर हाथ उठा दे है। ये आइयो सुनै छलियै आ मारै छल ग से आवाज सुनाइ छलै हमरा घरे। अच्छा ठीक है, जाओ हम समझाबै जाइ छी। आई गए ई दल को तोरा फाड़ला, तोरा बते फटताओ अथी बगली my my गए की बात रह आई गए तोरा साथे दिमाग नहीं हाव। कथी भेल? दीदी के देले ई फाड़ल एकरा बुते फटता है। ए साथे दिमाग नहीं हाव। तोरा बुते फटताओ? आय तो मुंह लगेबे तोरा। आय तोरा चुप्पे चापे रह जा, मुंह में अंगुरी धका चीर देबौ। हां एहन दिमाग हो तोरा, हमरा गांव के आदमी चल नहीं दैया दे बहिन से। हां त बड़ी इज्जत हम मारबौ अखन ते हम थौआ क देबौ। हां आय तो भाई के कहली हमरा बड़ दुख दैया, मारबौ अखन ते हम निंगटा देबौ से कह दै छिया। उ हमरा नहीं कहल के हम वाला के जबान लगबा वाला के तो आय यदि तो अपन बेटा नहीं रहते तब हम तोरा देखते। चल घर चल खोगा जे मन हो से कर बुझले। मार बकरी के हम लोले सरका दे चढ़ा बढ़ा दे। ई धोचिया एकरा एकरा दिमाग नहीं है, एकरा काम कर भगै छै उड़ि मारै छै छाड़ा मर्दवा ल। जा my कहने छली फेंक दिए ला देखी ये हे भाई, ए, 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 तू कैला ई काम कर छी, ई काम छोड़ दे तू। ए बंठी, ए बंठी, हो देखलिए त कहलिए फेंक दै छियै, my छले कहने। ए बंठी, कथी? तू कैला हमर बेटा के काम अरबै छी? आ कथी मोगिया बन वाला चाहै छी हमर बेटा के घर छी काम करा के? बाबू से बात न है, my कहल के त फेंक दै छियै। त my कहल के त my करतो काम, तू नहीं कर। कोनो बड़का काम नहीं एला नहीं तू पिता हम अबै छी। बुझले एगो के समझली त एगो रुस गेली। आब कथी भेल कैला रुस गेलियै ना? आय अहाँ हमरा बंटी बंटी कहै छी, अहाँ कथी दोसर के छियै? पीत में कह देलिए, गलती भ गेलै, सॉरी हमर डार्लिंग, सॉरी। ओ हमर बेटा है तऽ कनि काम नहि अढ़ाबि सकै छी, अहीं के बेटा है एकेटा। माफ कऽ दू, आब नहि कथू कहब। तऽ कोइ बात नहि, कान पकड़ू तब हम मानू। ओइ कान पकड़बै कोई देखते आदमी तऽ हमरा बेइज्जती भऽ जेतै ने। अहीं कान पकड़बै तऽ बेइज्जती भऽ जायत अहाँके। अच्छा ठीक है, लू पकड़ लेली, भेलै? हाँ भऽ गेल। हाँ तऽ जाउ खाना लऽ के आउ, खेबै, भूख अच्छा, लागल। ठीक। ये ये सुनो ना, सुनो ना। ले ढिमकी कता है? ढिमकी घरे होतै, कतऽ रहतै? हे बहुत ही दिन से हम प्रयास करै छियै, ओकरा कतबो मनबै छियै, कतबो प्रपोज करै छियै, एक्सेप्टे नहि करी हमरा। अहाँके तऽ पसंदे नहि करे भगवान, अहाँ ओकरा पच्छा पच्छा घूम। उहे तऽ दुनिया के लड़की हमरा पर मरे है, हम ढिमकी पर मरे छियै तो हमरा भाव नहीं दै है। हे हम ओकरा से बहुते प्यार करै छियै, अहाँ कनिका हेल्प करू ना, अहाँ जे कहबी ना तऽ शायद बात बुझि जेतै। ये आइ जाके हम कहब होतै? कहबै। ये एकटा बात कहू? कहू ना। ओकर सतवा मतारी ने से बड दुख दैही ओकरा। दुख दै है? बजे ओहन मौगी के मुंह तोड़ देबी हम। रुकू हम आइ जाइ छी आ बतियाब तब अहाँके कहब। बस हे खाली कहियौ हमर प्यार एक्सेप्ट कर लिअ, ओकरा रानी बना के रखबी हम। हते जाइ जब तक करी तभी तक राल लेबै। भगवान जिनकी बात मान जाए। आय आइ गे गई अखनी तक तो कथी करै छी गई? भैया राखा निकाली। आ गई एक भोरे कहलियो जरना लबै आ खाना बनू, ओही में लागल छै तो काम करे धोना नहीं बैसे हो गाय। निर्लाजिया लाज नहीं होय हो गाय, खाना कखनी बनते गाय? तू ही कहलियो जरना निकाल त जरना निकाल के भनसा करला गे भसियाही गतो भर दिन तो जरना लेबे त भूखले हम मर जाओ, हमर बेटा भूखले मर जा त अकेले राज करबे तो काट के गाड़ देब हम। जल्दी से खाना बनो लबरी, एगो काम में भर दिना लगा दिया, मार मारे छे धोछियाही के मरो ने जाय काल कहल। चुपे चापे जल्दी से खाना बना त मारबो मारबो हम अखने धोछिया हड्डी तोड़ देब हम, पांगे के खियाब हम घर में बैठा क। एगो टहल नहीं हो जाए एकरा। आंगे ढिमकी अहाँके मार मारलक? नहीं नहीं मारलक ये। ये चुप, दिन रात भागो मारी हवा झूठ बजै छी, नहीं मारलक। ये एगो बात कहै छी, हमरा नहीं अठीबा भेटल छलै, ये मान जो न ओकरा से बियाह करू न, बड़ प्यार करी अहाँ से। ओना कैला बजै छी? आँय हमर सतबा मतार हेतै से कि हम साइज बाज के बियाह करबै? ओना नहीं जकरे तकरे जरे चलि जेबै। ये उ त अहाँके रानी बना के राखत। ये एक बेर सोचू, एहिठाम जते दुख काटै छी ने ओतऽ सुख से रहब, रानी बना के राखत उ अहाँके। नहीं हम ओना नहीं कह सकै छी। त मरू जरू एहने करू, सही बात कही लोक सब की जेहने करम करी तेहने होई ही नहीं। बाबू। हाँ बौआ। केना छ? ठीक छी, बड बढ़िया। कहलियो एगो बात कही? कह न। पितेबो त नहीं? एहिमे पिताए वाला कोन बात है? अगर हम कोनो लड़की के पसंद करबै हाँ तो तू ओकर समय बियाह करा देबा? केहन बात कर छी, हमरा एकेटा बेटा है आ तोरा जे लड़की पसिन हो ओहि लड़की से तू बियाह क के ला। ओहि लड़की से हमरा रहै के त नहीं ने, तोरा रहै के हो ने। तो बस भ गेल, लड़की हमरा बहुते पसंद है आ उहो हमरा पसंद करी। तब जब तोरा पसंद हमरा आर के पसंद रहबे करते। ए बाप रे बाप, कथी बेटा बाप में बात चले है? बेटा लड़की के पसंद केने है त कहीं शादी करबे। हाँ रे। हाँ माई तुझे देखबी ना तोरो बहुते पसंद आत, बड़ सुंदर है। लाला शादी का हमरो त कम से कम सुख त मिलत ने। बस गोर लगे छै। खुशी रह। अहाँ खनिकरा शादी वाला ख्याल कतऽ से चले ओकरा दिमाग में? क्या नहीं गेलियै ई बुढ़िया केना बुझतै से समझ में नहीं आबैया। बैठ ना। गोलगप्पा एकटा बात कहिए? बाज न कथी कथी न? एकटा लड़का है ने से हमरा बड़ मन पड़बे है। तोरो निक लगे है? बियाह करबी ओकरा जरे? गे पागल, तोरा निक लगतो बियाह कर ले तू, बुझलही? भाई का बियाह कर ले या नहीं रह, देखै छी केना कुत्ता के दशा करे हो माई। ओना केना बजै छै तू गोलगप्पा? गे हम तोरा भलाई के लेल कहै छी, बुझलही? कम से कम अइये दुख कर छौ ओइये तो सुख करबे, तू बियाह कर ले जा कर जो। माई गे माई के जिम्मा छोड़ ना, माई के हम छी ने, माई कुछ नहीं करते, जो तू। गे ठीक के कहै छु अइये सोच विचार नहीं होते, हम जे कहै छु से बात कर, बुझलही? बस बढ़िया भेलै, अब लैत रहत बुढ़िया। हेलो आंटी, हाँ सुनू ना, वही शीशो लाओ ना, हाँ जरूरी काम है, जल्दी आओ। हे भगवान, कैला अचानक बजल किया? कुछो कहबो नहीं केलकिया, सोझे कही जरूरी काम है। अब कौन जरूरी काम है सारा सोच सोच के दिमाग खराब है। ये जल्दी चलू ना, अहाँके माय देखत त हमरा मारि देती, बुझै छियै अहूँ के। ये हमरा बहुत डर होई। चलू ना, नहीं डराउ ना। वो भी सब झिमकियो है भैया, हाथ हाथ में बैग सब लेने। चलू ने ये। लू।